बाप रे बाप, ई कोन खुजली हमरा भऽ गेल छै। घरे हमर ननद पजरामे सुत रहै छै तऽ हौआबऽमे दिक्कत होइए, तऽ कंघी से छोलनी से हौअबैत रहै छी। रे बाप रे, एहि भीतरमे हौआ लगै छै ने, से तऽ बड़ा मुसीबत भऽ जाइए। बाप रे बाप, गे माय गे, हे भगवान, ई हौआ तऽ हमरा ठीक भऽ जाय। बाप रे, चोरा के मलहमो रहियै लायल, लगेने रहियै 2 दिन, कनि कनि ठीक भेलै, तकरा बाद फेर हौआए लगलै। तरमे हौआए लगै छै तऽ जहन खुजली तेज होइ छै तहन किछो नहि बुझाइ छै, एम्हर ओम्हर मन होइत रहै छै की करू नहि करू। बाप रे गे गे, बाप रे बा, घरे लाज होइत रहैए तऽ एतऽ चलि एली हँ जे नीक जकाँ हौआ लै छियै, जब शान्त भऽ जेतै तब घरे जेबै। लोग जनतै हमरा घरमे कि हमरा खुजली छै, सब हमरा से घृणा करऽ लगतै। बाप रे बाप, गे माय गे, सब तऽ सब अगला महीनामे मनसा आबऽ वाला छै। मनसा जँ हमरा लग सुततै कि ओकरो पटि जेतै, कहतै मौगिया कतऽसँ ई खुजली उठाके आनले छै। बाप रे बाप, कोनो एहन आदमी अयतियै हमरा कहितियै फल्लाँ दबाइ लगाउ तऽ ठीक भऽ जायत। मलहम चोरा चोराके तऽ लगेलियै, लेकिन ठीके नहि होइ छै। की करू, कते दिन एहि वनमे अहाँके हौआ बड़ी खुजली से नहि जा। बाप रे, बाप रे बा, बाप रे बाप रे बा, एहि खुजली के बढ़न से मारू। बाप रे बा, अरे बाप रे, गे माय गे, आ हा हा हा, गे बाप रे बा, गेलै एकरा, गे माय गे। अरे बाप रे बाप, पूरा कपड़ा उपड़ा खोल के देखे में कते सुंदर बाप माल छै। रे। बाप बाप रे बाप, की भेल अहाँके? किछो ना, किछो ना। की एना एना करै छी? अहाँ जाउ ना। हम दवा वाला छी, दवा वाला। दवा खटमल के दवाई तऽ जानो, गाँव छी, गाँव के रास्ता उ भेलै। नहीं, हम हाँ दवाई उवाई बेचै छी सब चीज के, गाय भैंस गरू बाप रे। बकरी सबके बाप ठीक ठाक रे करै। की बाप। भेलै, कोनो समस्या छै तऽ कहू ना। की कहू, लाज के बात बैसू ना। हाँ कहू ना। हमरा न 1-1.5 महीना से हौवट भऽ गेलै। हाँ हाँ। तऽ ससुरार में छियै, ननद पाजरे में सुतै छै कुमर, की कैनो जे पता चलतै जे हमरा खुजली छै तऽ लोग घृणा नहि करऽ हाँ लगतै। करते ना, करते ना। आ एते हौआए लगैया बौआ जे छोलनी से करछुल से हौअबै छी, कहियो कहियो बेलनो से हौअबै छी, नहि ठीक होइ छै। पूरा रगड़ रगड़ के हलबै छी रगड़ ना। रगड़ के ओतबे नहि, लोक कहलकै मलहम लगाबै ला, हई मोट मोट के, हई मोट मोट के हेती चुच्चू के मलहम लगैली, तैयो नहि ठीक होइ छै बौआ। हगुआ बला खुजली के तै अबै छी गाछी मे। बाबा गे माय गे, तऽ हम खुजली वाला दवा नहि करै छी, गरू अरे भैंस के बाबा डॉक्टर बा, छी। तैयो ओकरा गे माय गे। पाना करके कहियो जे हाथ साफ हो जाए। सुनू ना, बाप रे बाप। हमरा लगे दवाई छै। हाँ एना तऽ ई दवा हम भैंस में यूज करल छलियै एक बार, हाँ इंसान में तऽ नहि करल छै, हो सकै छै अहूँ में काज आबि जाय। ई जड़ी बूटी देखियौ ना, हमरो भए गेल छलै। ई बाप रे देखियौ, ई सब बाप। ई सब में सब दिन आइ छलै हम। एहने एहने हमरा भीतर में भऽ गेल छै। ए सब ठीक भए गेल छै हमर, एसे बेसी बेसी छलै पूरा देह में। ई लगा दीपी ना तऽ ठीक भए जेतौ। ठीक भऽ जाइ छै? हाँ एकदम आँय? 100%। हाँ ठीक भऽ जाइ छै? हाँ भए जेतै। अरे बाप रे बाप, ठीक कर छै। दियौ। आ करू ना, बड़ा हौआ यऽ। हाँ। गे माय गे, ठीक करू ना गे बौआ जल्दी। पगड़ियो हमर खोल जाइ छै। बाप रे बाप, दूर पगड़ी तबे तगड़ी हौआ यौ। ओहो गे माय गे, केहन ये लागै छै? गुदगुदी होइया। हाँ, अच्छा लगतै, अच्छा लगतै, ठीक भए जेतै, ठीक भए जेतै। अरे बाप रे, ई ही ही ही। हाथ लम्बा करू ना, लम्बा करू ना। आइ की करै छी? नहि, दवा लगै छी, दवा की दवा। करै छी? आर कते छै? ना, हम कते? ठाढ़ भऽ जाइ छी, हम ठाढ़ भऽ जाइ छी, हमरा इलाज करे के ये तऽ करू ने तऽ छोड़ अच्छा दियौ। कर दै छी, कर दै छी, रुकू ना, ठाढ़ होके कर दै छी। अरे बाप रे, हाँ। कनि हाथ लम्बा करू ना। हाथ लिअ। आहा। एते करै छै, एते। हाँ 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 हाँ, आर समय करै छै। हाँ, एहि सबमे हाँ, हाँ, बाप रे बा हाँ, एहिमे पूरा करै छै भीतर तक। हाँ, बाप रे बा। रुको ना, हम बढ़िया से तोरा कर दै छी। कहाँ ठीक होइ छै? कर दै छी, ठीक ई होइ की छै। करै छी? रुक ऐ ना, ऐ रुक ना, की करै ठीक छी? ऐ रुक, ठीक करै छी बाप तोरा। रे बा रे, बदल का सर के छै रे, रे झूठ बाज रे तू रे, रुक रे रे के छै रे, के छै रे, के छै रे? रुक, रुक तोरा। रे के रुक, कतऽ भागै छी? रुक, रुक, कतऽ भागै छी? चप्पल खुलि गेलै। रुक, भाग गेली। जा साला, एते अच्छा मौका छलै हाथमे, साला गाछीमे कोइ नहि छलै दूर दूर तक। एते अच्छा मौका हमर हाथ से चलि गेलै। कोइ बात नहि छै, आज तू बचि गेली ना। आब हम ई गाछीमे सब दिन आयबो, तऽ सब दिन हवट करे आबै छै ना। दोसरा दिन तऽ तोरा हम अंदर से निचोड़ के तऽ पूरा पानी निकाल देबो। देखिए तू हमरा, हमरा नाम बुरबक लाल वैद। एना तऽ हम गरू भैंसके इलाज करै छलियै, एहि मानुसमे ट्राई करलियै तऽ बड़ मजा एलै। हमर हाथो साफ भए गेल। ठीक छै, जाइ छी आब, झोला बोरा लेके चलि जाइ छी। ठीक छै, तोरा छोड़बो नहि दोसर दिन।